आई है दिवाली, घर से कचरा निकाल, कचरा निकालो भैया कचरा निकाल। कवारी वाला आया, घर से कचरा निकाल, कचरा निकाल भैया कचरा निकाल। रे कचरा निकालोगे दिवाली मनाओगे, बांटोगे खुशियों के गीत। घर दुआर झाड़ि कऽ दिया बत्ती बारि कऽ, घर दुआर झाड़ि कऽ दिया बत्ती बारि कऽ, एहि बेर दिवाली खुमाने बैयो, छुर छुरी पटाखा जरेबैयो, भैया भौजी के हम लेबैयो, संगे संगे दिवाली मनेबैयो। आ भऽ गेलै। ऊपर के तऽ झाड़ि देलियै, मुदा नीचा के तभियो पूरा भैठना लागले है। देखी, कहलिए कि अहू टाटी सबके होते बढ़िया से लेबे मुने के, लेकिन की करू, हम तऽ अकेले तंग तंग भऽ गेल छी आ मर्दाबा के कोनो काज नहि सुझाइत रहै छै। आब एते बर्तन भाड़ा देख के तऽ हमरा तऽ माथा दुखाय लगे। गेदैया गेदैया, दुइये दिन बचलै आब दिवाली के, आ 2 दिन में की करबै? जाइ छै, जते टूटल फाटल सब भांगल तांगल सामान सब होतै, ओहि सबके हम हटा दै छियै आ जे नीक नीक होतै तकरा सबके हम रखबै। देखी तऽ, 2 दिन बचलै। आब 2 दिन में हम की करियै, नहि करियै, से हमरा तऽ कुछो नहि समझ में आबैया। रहिते तऽ दुनू प्राणी हाथे पाते करतियै तऽ जल्दी जल्दी तऽ भऽ जैतै। आ मर्दाबा के कुछो बुझेबे नहि करै छै। दीपावली के दिन में लोग दीप उप के तैयारी करतै, अंगना घर निपतै पोततै, किहे सब में रहतै लागल? सबटा सामान आइ हम निकालि दै छी। जते सामान है हमरा घरमे, आ सबके झाड़ि झुड़ि कऽ बढ़िआँ से जते अचरा कचरा फूटल भांगा सबके हम हटा देबै। देखी, ई बाजा, ई बाजा के खरीद कऽ ललकै आ बजेबो नहि कलकै, कला रहतै पड़ल। कोनो धैल धैल सामान खराब नहि होइ छै, खराबे भऽ गेल होतै। चल, ई सब तोड़िया देलियै, मुदा एगो घर अखनो बाकी है। इहो तऽ कनि ऊपरे ऊपरे तारे झाड़ि दियै, नीचा नीचा के। अब होतै तऽ कहियो दिवालीमे की करबै। दिवाली दिन खाली निफू पोथी के रहतै ने। इहो जे है ने, ई कला रहतै पड़ल। देखी ही, देखी ही, एकरा हम कते दिन कहलियै ये भैंस वाला बथाना में धोइ आ एकरा कोन काज है? एगो गोरे टूटि गेल है एकरा। अब एगो टांग टूटि गेलै तऽ तीन गो टांग कोन काम के? इहो सब खराब हो गेल, सब हटा। हाय, ज्यादा बहस नहीं करू। अखनी दिवाली के टाइम है, घर घर से लोग कचरा निकाल के बाहर कर रहले हैं, बुझलौ कि नहीं? बेचे के हाथ बूथ नहीं छोड़ू। हाँ, दाम बढ़िया से देबै तभिए ने बेचबै। हम तऽ बेचे ला हमरा नहि बेचेलहुँ। हिसाब से 2 रुपया भेल है, 2 रुपया रखू। नहि, 2 रुपैआ मे नहि बेचब। कम से कम आरो पैसा दऽ दियौ कुछ। ए, अहाँ बता छियो, बता, जे दाम एकर रहतै सएह ने अहाँके देब। यौ, फ्लिपकार्ट नहीं नहीं, कुछ और पैसा दो दियो ना। एहनो लोहा टीना रहे या चाहे पेटी बक्सा रहे। नहीं नहीं, कुछ हम और सब दो दियो। फैक्ट्री में ला जाके एहि पर रोलर चढ़ा दै छियै आ एके बेर चिपता भऽ जाइए आ नया फेर बनि जाइ। नहीं, कुछ और दो दियो। हाँ, हटो। कुछो पाइ दऽ दै छी का? पाइ कतऽ पड़ल है यौ? आँय, पसेना चू जाए भरि दिन कमाए में। जाओ, अब हमरा बेचे के तऽ रहबे करे, की करे। बता कहीं के। अरे आई है दिवाली, घर से कचरा निकाल, कचरा निकाल भैया कचरा निकाल। कवारी वाला आया, घर से कचरा निकाल। सबके नीक जकाँ झाड़ि लै छी। कोनो सब दिन पबनी तिहार है आ दिवालिये से अइसन दिन है जे लोक घर दुआर रे, दूरा दरवाजा रे, सबके साफ सफाई करै छै। ता, आई है दिवाली, घर से कचरा निकाल, कचरा निकाल भैया कचरा निकाल। बुझाइ छै जेना कचरा वाला कवारी आबि वाला आया, घर से ठीके भेलै, कचरा आ गेलै। निकाल। जते टूटल भांगल सामान हम लाबै बेच लेबै। जाउ, टूटल भांगल के पुरना सामान सब, पेटी बक्सा, हाँ, जूता, या, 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 चप्पल। या ना, या ना। आहि रे बाबा, ये अहाँ के घर में तो दुनिया का सामान है कने टूटल भांगल सब। देखी त के दैया के दैया के, केकरा घर में नहीं दिवाली सन के दिन में टूटल भागल सामान लोग फेंकै छै, भाड़ा करै छै? आइए। हाँ, कहो ना। आइए, ये सब सामान बिक्रिया के है। देखी त के दैया के दै है, केहन बात बाजै छियै? घर के साफ सफाई के लिए तऽ जते घर में छलै सामान सब न, सब बाहर हम कैलियै। घर साफ कैले ताहि दुआरे जे बेचे वाला सामान रहतै से ने बेचबै, सब केना हम बेच देबै? बता छी अहाँ, बुद्धि नहीं है। अरे, पबनी तिहार के दिन है, दूगो पाई कौड़ी रहते तऽ नीक बेजा करब पगनी में, बुझलियै कि नहीं? ये केहन बात हमरा सिखाबै छी? चिकनो सामान हम किया बेचबै? खरीदे में कुछ लागै छै कि नहि? अरे, अभी तऽ रद्दी सामान भऽ गेलै ने। हाँ, ई कोनो जाउ। सामान सब काज के है? देखियौ तऽ। एकर डंटी टूटल है, आय आय बे पतीला के जे ढक्कन नहीं है। के दैया, के दैया, एकर कुकर के के ढक्कन। ये सब के ढक्कन है, देखियो ना, एते सामान रखने छै से ओही बीच में होते कोनो कोनो ढक्कन तकन सब भूतलाइ। दिवाली में धनतेरस के दिन लोग नया नया सामान खरीदै है, बुझलियै? ओहिमे खरीद ले। ये अहाँ कते बाजै छी? सब सामान लोग चिकने थोड़ी ना खरीद लै छै, जे टूटल भागल रहै छै, जे जरूरत रहै छै से ना खरीदै छै। लिउ। ई कोना काज के है? ई कोना काज के? ये ये ई केला उठाबै छै? देखी त गेदैया, गेदैया, ई चिकने है ये। से बात नहि बुझै छियै। कथी? आइ काल्हि जे है सरकारी जे है गैस चूल्हा सिलेंडर जे है जे बाँटि रहलै हन सरकार, बुझलियै? आ ई जे पुरना वाला तऽ अहाँके घरमे देखत हाँ। तऽ नवका वाला नहि देत, ताहि दुआरे एकरा बेच दू। गिदैया, गिदैया, मतलब नयका चूल्हा दै छथिन सरकार? हाँ। आ ई पुरनका देखतै तऽ नहि देतै? केना देतै? तऽ कहतै पहिले से हम देने छियै। तऽ अहाँके विचार इएह ने होइके चाही जे पुरना वाला घसका दियौ, नवका वाला लऽ लियौ। ये अहाँ तऽ ठीके कहलियै, पुरनका में दूगो पाइयो भऽ जेतै आ फ्री में नयका चूल्हो हमरा मिल जेतै ने। वएह ने कहली, बुद्धि दै छी ठीके तैयो ने बात कहलियै। बुझै हाँ, छियै। तऽ ठीक है, तऽ एकरा हम बेच देबै, लऽ लिअ, लऽ लिअ। जब देबे करथिन सरकार नयका तऽ हम पुरनका कथी लगा खुद। हाँ, ठीक ठीक। अच्छा, एकटा भेलै। हाँ, आरो? ओहिके बाद जे है अहाँके, हाँ, ई कैसियो जे है हाँ दऽ दिअ। ये ये ओकर घर, हमर घर वाला बजबै छलै राति के ई। बजबै छलै, लेकिन एकरा जे है बैटरी कहाँ है? आँय? बैटरी आ बैटरी में जे है रोज खर्चा होत पैसा। खोल का होते रखने कहीं मर्दावा बजबै छै, नीक है ये। नवका ने नवका कहियो लिए, आँय? लोग पियानो बजबै है, ऑर्गन बजबै है, आ की छोटका मोटका बेच दियौ ओकरा, बुझली? कोनो काज के नहीं है। तऽ ठीक है, लऽ लियौ। लो बेचू। ये पुरना सामान एकदम नहीं रखू घर में। ये सुनू ना। हाँ। अथी कहलियै कि जे कते पैसा देबै एकरा? की कहलियै? एकरा कते पैसा देबै? अरे कते पाइ देबै? हाँ। एकर लगभग भऽ गेलै अहाँके, 5 रुपैआ एकर। हाँ। आ 5 रुपैआ ई गाय चूल्हा के भेलै। हाँ। आ एकर भेलै 2 रुपैआ। गेदैया, गेदैया, ये 12 रुपैआ भऽ गेलै हाँ, अहाँके। केहन बात अहाँ कहै छी? देख तऽ हमर घर वाला एकरा 5000 में खरीद के लायल है ये। यहाँ बताय छियै, पुरान सामान भऽ जाय तो अगर वैल्यू खत्म है, बुझलियै? नहीं, आब ये सवारी के भाव में बिकतै। तैयो एते कम? आ देखे तऽ गैस चूल्हा 1500 के गैस चूल्हा है, तकरा अहाँ कहै छी 10 रुपये, ई 10 रुपया के सामान है? केना अहाँ के समझाव? आय हम सब आदमी के बात नहीं बतबै छियै। कथी? कहे के मतलब ई है हाँ। जे सामान जे पुरना यहाँ के घर में जे रहतै हाँ। तऽ लक्ष्मी जी एथिन नहीं? नहीं एतै, कहतै एकरा घर में पुरना सामान सब है। ताहि दुआरे दिवाली में लोग नीक नीक सामान नया नया खरीदै है, बुझलियै? मतलब टूटल भांगल सामान देख के लक्ष्मी माता नहीं अबै छथिन? मान लियौ कि जे लक्ष्मी माता एथिन, भऽ हाँ। सकै है तऽ सत्यनारायण भगवान आबि जेतै, आँय? हाँ हाँ, ओहि दिन तऽ भऽ सबके सकै है तऽ घुमै घुमैत फिरैत जे है अहाँके नारदो जी अंगना में आबि जेतै, लेकिन टूटलका सामान जे देखतै तऽ नहि ने टिकतथिन, तुरते उठि खड़ा होतै आ चलि जेतै। देखी तऽ गेदैया, गेदैया, मतलब टूटल सामान पर नहीं आबै छथिन ना? नहि अबै छथुन। नहीं, लेकिन तैयो बहुत कम लगे, कुछ बढ़ा कऽ कहियौ हे। देखियौ, देखियौ, अहाँ कहै छी तऽ जे है 12 हेबे करे तऽ 15 कऽ दै छियै। नहीं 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 नहीं, कनी आरो कहे, कनी कम से कम 50 पर आउ। अच्छा, बहुत देखो, कम 20 कऽ रुपया से ज्यादा नहीं देब हम। नहीं नहीं नहीं। नहीं नहीं, दिवाली के समय है, कुछ हमरो कमे दियौ, किया तऽ हमरो ने बीवी बाल बच्चा है, किया ने बुझै ये छियै? वो सब तऽ ठीक है, कनी 50 रुपया दऽ देथिन नहीं, तऽ देखो, ठीक ओइसे नहीं पोसेतै ना, ओइसे नहीं पोसेतै। रखू, देखै छियै। तऽ 30 गो दऽ दू। नमरी पाइ लऽ कऽ चलै छियै हमसब। 1 भेलै, 2 भेलै, 3 भेलै, 4 भेलै, 5 भेलै, 6 भेलै, 7 भेलै, 8 भेलै, 9, 10, 11, 12 आ 14। रखू, 4 रुपया छोड़ि दियौ। नहीं नहीं, हे पूरा दऽ देब अहाँ, अपने जे जुआन देन छै तऽ हमे तऽ पूरा जिद करियौ। पर जिद अहाँ किया केना केने हम छी? छोड़ि हालू, हालू, इहो 4 रुपया। ये 20 गो रुपया कम से कम पूरा कर दिअ ना। भेल नहि तऽ 14 4 कते भऽ गेलै? आँय? 14 4 कते भेलै हम नहि जानै छियै, तैयो पूरा दिअ ना। लोहा रहितै ने तऽ वजन रहितै, ताहिमे जे पाइ कुछ बनती कै, लेकिन एहिमे किछु नहि निकले वाला है, बुझलियै? लेकिन बहुते कम में अहाँ लऽ जाइ छी, कहीं हमर घर वाला डांटे नहि। बुझबै, अपने आदमी है। आइए, घर वाला किया डरतै? आँय? घर वाला कनी हमर तमसा है, बुझै छियै? कहीं से तऽ 4 लन बात हमरे कहि दैया, झाड़ि दैत रहैया। बुझियौ, अरे हमरा हमरे कनिया के देखियौ, हमरा पर ततेक नहि चढ़ल रहै है जे ओकरा डर से हम हवा नहि छोड़ि सकै छियै, आ यहाँ डराइ छी सएह से ये ये केना कब्जा नहि मे डरैया? राखू। हमर मर्दाबा कनी खराब है। घरवाला के कब्जा में रखबै ने, जे मन हो से करब। हम तऽ कमा के जाइ छियै आ मौगी के हाथ में देली आ छाड़ मार अपना मन से केलक। देखियौ तऽ अहाँ कते नीक छियै, एहने हमर साइ नहि रहितै। मर्दाबा के कब्जा में राखू, सब कुछ अहाँके पूरन भरन होत। आ मर्दाबा पर छोड़ि देबै तऽ फेर अहाँके लीलसा लगले रहत जे हम ई करब ऊ करब। ओ तऽ ठीके कहै छी, सब हाथ भी तऽ ओकरे है ना, ताहि दुआरे हमरा नहि कोनो बात जा रहल छी। करैत रहिए हमर। ठीक है, जा। बुझलियै? ठीक है तऽ जाउ। ठीक। इहो सबके आब हम सैंत उत दियै। फेर जे सामान सब खराब उराब होतै तऽ हम आबैत जाबैत रहब की? हाँ, अबैत तऽ जाइत रहब। ठीक ठीक ठीक। जय हो लक्ष्मी मैया। आई बे दिवाली में तू तऽ एकदम गड़गड़ा देलक रुपैया के, 10,000 रुपैया के हाथ लगा देलक तू। हमरा घर में हंसनी हेतै आ एकरा घर में कननी हेतै। यहाँ से कहै है जे पढ़ल लिखल लोक जे है बहुत रहना घर में जरूरी है। रे मूर्ख छलै तब ने ठका गेलै, आँय? आ पढ़ल लिखल रहतै तऽ ठका सकै छलै। ताहि दुआरे कहलकै हन कि घरमे जे है पढ़ल लिखल महिला रहनाइ बहुत जरूरी है, बुझली? 10,000 रुपया के सामान हाथ लागल। जय हो लक्ष्मी माता। देखी घर में बैसल बैसल तऽ जेहे 20 गो रुपया तक कमा लेलियै, ऐसे पर तऽ हमरा ध्याने नहि पड़लै, तऽ एकरो सबके हम बेच लेलियै, जे 400-500 रुपया तऽ आ जैतै। अच्छा कहि गेलैए कि फेर हम आयब। कहाँ गेलहुँ? देखियौ अहाँ कहै छै बैसल रहै कऽ, आ हम देखियौ कतऽ बौआ धौआ केलहुँ। कथी बौआ धुआ जाइ छी अहाँ? कोनो काम काज कऽ के अबै छी? अभी घर में देखै छी एक से काम है, एते नहि काम है जे हम अकेले परेशान परेशान भऽ जाइ छी। अहाँ जे छी ना, अपन के जे ई हेड छलै पिचलका, हाँ, से टूटि नहि गेल है? तऽ टूटि गेलै तऽ अहाँके आइए लाबे के जरूरी छै। इएह खोजै लए गेल छलै, कतौ नहि मिललै। हाँ। तऽ देखलियै चोर में एगो लागल, तऽ ओकरे हाँ। खोलि के हम कहलियै लैए जाइ छी, घरे पर लगा देबै। अच्छा ठीक है, तऽ रखू ग, आ कनि ई सब काम करू, बर्तन सब कनि ओरियाउ। आ कहलहुँ की, हाँ। हम जाले एकरा टाइट करै छियै। हाँ। बाजा कनि चला दियौ, बाजा चला दियौ तऽ कनि। बाजा? हाँ, ओ जे बाजा आनने छलियै, कहलियै ने अहाँके दिवालीमे जे बजेबै उएह बाजा चलाउ ने। ये कोन बाजा के बात करै छियै? अरे उएह जे काल्हि खुना हम 1500 रुपया लगा के एलियै ओहि बाजामे, खराब जे भऽ गेल छलै। है, उ तऽ खराबे छलै। के कहलकै खराब छलै? उ तऽ आयल छलै कचरा वाला, तऽ हम कहलियै कि जे हम खराब है तऽ हम बेच देलियै ये। अहाँ देखलियै ने से हम 1500 रुपया लगेलियै काल्हि खुना। तऽ अहाँ हाँ। हमरा कोनो कहने रही? हम कहल जेना खराब है तऽ मिस्त्रियो कहलकै कि नहि ठीक वाला तऽ लऽ ले। की कहलियै? अहाँ बेच देलियै बाजा? हाँ, हम बेच देलियै। देख लह। उ मर्दाबा 10 गो रुपैयो देलकै ये तऽ की करती, हम कहलियै जे हम टूटल भांगल है ताहि दुआरे बेच देलियै ये। हो भगवान, कम से कम तो अकील होय के चाही। 10,000 के बाजा केना 10 रुपया में हम दे दिए हैं? एको रति ई घर के नहीं चले दे। एकरा तो हम अखन के हम दिखा दै छी। की बुझाय अहाँके हैं? लोग सामान सब बेचे है कन, लोग के जोरियाबैत जोरियाबैत 13 करम भेल है कन। अहाँ और बेचने जाइ छी घर से, लोग बाहर से आने है कन, खरीद खरीद के घर में, अहाँ घर से बाहर फेंकू। कखनो समझ में नहीं आयल, उल्टा सुलटा उल्टा सुलटा काम के नहीं घुराउ। जाओ, माथा दुखाय हमरा, चाय बनाउ कनी। जाओ, केहन केहन बात बाजि देलहुँ अहाँ। जाओ ना, चाय बनाउ कना। ठीक है, ओ चूल्ही पर हाली आँच नहि लहरैत रहै छै तऽ कनी टाइमे लागत। किया ओहि चूल्ही पर किया बनेबै? आ ओ सिलेंडर वाला चूल्ही छलै से की केलियै? उ तऽ पुरान छलै ने, तऽ उ बेच देलियै जे कहाँ दिन सरकार नया देतै। देख लहक, देख लहक, सरकार एक बेर दै है कि दू दू बेर दै है कर? हाँ, एक बेर दै है कि दू दू बेर दै है कर? उ कचरा वाला कहलकै कि अहाँ पुरान बेच लियौ तऽ नयका दऽ देत। हाँ, अहाँ लिए पुरान भऽ गेलै, सरकार के लिए नहि पुरान भेलै। सरकार तऽ कहते देने है कर, आ सरकार भार से अहाँ बेच देलियै तुरते। कोनो चीज में नहीं समझ में आया, कोनो चीज में समझ में नहीं आया, सब किछु खाली बेच के राखि देलक। अकर बस चलते तऽ घरो के नीलामी कऽ के भागि जेतै ई कतऽ कहाँ। केहन मूर्ख मौगी हमरा भेट गेल से नहि जानि। भले हम दहेज कम लैतू, लेकिन पढ़ल लिखल तऽ करितू तऽ एते तऽ नहि क्षति करिते सामान के। दुनिया में कतेको लोक के देखने हेबै, लेकिन हमरा मौगिया एहन मूर्ख कतौ नहि देखने हेबै। हाँ, नहि चूल्हा के चूल्हा बुझलकै, नहि बाजा के बाजा बुझलकै, आ से दुनू चीज बेच देलकै। अहाँ सब तऽ दिवाली मनायब। आ हमरा तऽ दिवाली से पहिले मोगिया दिवाला निकालि देलक। अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।